भारतीय टीम के स्टार बल्लेबाज और मुंबई इंडियंस के पूर्व कप्तान रोहित शर्मा एक बार फिर चर्चा में बनल छथि। उनकर चर्चा में बनऽ के कारण मेगा ऑक्शन अछि। मेगा ऑक्शन में ओ एहिबेर उतरि सकैत छथि। उनका ऊपर हर टीम नजर लगा कऽ अखने से तैयार अछि। अगर रोहित शर्मा के मुंबई इंडियंस रिलीज कऽ दै छै आओर ओ मेगा ऑक्शनमे उतरै छथि तऽ उनका पर पैसाके बरसात भऽ सकैए। अहाँके हम बता दी कि पिछला सीजनमे रोहित शर्माके मुंबई इंडियंस फ्रेंचाइजी अचानकसँ कप्तानीसँ हटा देलथि आओर उनका जगह हार्दिक पांड्याके नवका कप्तान नियुक्त केलथि। ओहिके बाद हम बता दी कि रोहित शर्मा पिछले साल छोड़ऽके चर्चा चलै छलै, लेकिन ओ पिछला साल हार्दिकके कप्तानीमे खेललथि। हालाँकि टीमके ओते नीक प्रदर्शन नहि रहल। हमरा चैनलके अहाँ सब जरूर सब्सक्राइब करू।